राजस्थानके श्रीगंगानगरमे अहूँ सब तऽ देखनहिए हेबै सबगोटा। श्रीगंगानगरमे जे छै एकटा 13 सालके बच्चाके सङ्गे दुष्कर्म, से दुष्कर्म एहन तरहक। हमरा भाइ तबियत खराब भए जेतै वर्षामे। छौड़ा सबके मौज देखियौ। बड़ शौक छलै जे दही खाय पड़तौ। हँ से तऽ तू देली शौक पूरा कए, शौक पूरा। बस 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 बस। आह पात तऽ बड़ करगर लगैया। एखने देखायब हम अहाँके। भाईजी कनी आराम से बांटियो। सबसे भारी काज कए के लिए हम। ए हल्लुक माटि बिलाड़ि करऽ वाला बात करै छी अहाँ। गुड मॉर्निंग, प्रणाम, सब गोटे के नमस्कार। एक सब गोटे के स्वागत करै छी एगो और नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ नहा सोना कऽ तैयार भए गेलहुँ हँ, आब चलबै अपन स्कूल। चाय पानी भए गेलै आ भोरे भोर आब बहुते काज सब केलहुँ। भोरे चलि गेलहुँ मधेपुर, एगो काज रहै छोट मोट, कहलियै केने आबी। आबि गेलहुँ आब दुकान पर, आ दुकान पर बेटिया चो कुत्ता सब तऽ उत्पात मचेने छै। देखियौ नीचाँमे पूरा देने छै खोदि खादि कऽ राखि। एम्हर देखियौ माटि तऽ एलै हँ, आब काल्हि जौन हेतै। देखियौ आइ कहले के हैं। आब दुकान पर आबि गेलहुँ हँ, साफ सफाइ केलहुँ हँ या बैसल छी। रातिमे 9:30 बजे करीब जे छै से वर्षा दुआरे जे लाइट कटलै, एखन भोरके 9 9:30 बाजि रहल छै, एखन तक था पता नहि छै लाइटके। आब की कही, बड़ा परेशानी छै, मोबाइल चार्ज नहि रहैए। बड़ा मौसममे बदलाव शुरू भऽ गेल यऽ, देखै छियै हल्काके वर्षा। आब मौसम ठण्डा जरूरियो छलै हँ मानसून एनाइ। तऽ बुझियौ बिहार धन्य भए गेल एहि दुआरे, किएकि देखियौ एम्हर वर्षा भए रहल छै आ लाइट छै। बुझियौ अन्याय भए रहल छै ई वर्षा रहैत जे लाइट छै, तऽ नहि तऽ आइ तक हम नहि देखने रहियै जे गाँव घरमे वर्षामे लाइट हुअ, आ से वर्षो कम नहि होइ छै। देखियौ एकदम मूसलाधार वर्षा भए रहल छै, देखै छियै? आ तखन जे छै से लाइट छै, आ ओना कखनो लाइट नहि। रातिमे कटलै से लाइट कटल कटल एखन एलै हँ, तऽ वर्षोमे आइ लाइट छै। वाह, ये तारीफ की कए देलियै, गेलै। हल्का तारीफ के अथी रहै छै, चलि गेला। आब ई कखन एता कोनो ठीक नहि। हमरा भाइ तबियत खराब भए जेतै वर्षामे। छौड़ा सबके मौज देखियौ वर्षामे, पहिलुक वर्षामे एकदम स्नान। हे आराम से रे, हे भाइ, हे ओकरा दे पर दही। हे आराम से रे, ए पर देखक। हँ नीक जकाँ रे। देखियौ देखियौ छौड़ा सबके असली मजा तऽ इएह सब लूटि रहल छै। मारि दही दही, हँ आराम से। लाइट नहि छलए ओहि दुआरे जे छै से वीडियो बनायल भेल नहि बेसी। आ जखन एखन लाइट आयल हँ, मोबाइल चार्जमे लगेलहुँ, चार्ज केलहुँ, सोशल मीडिया खोललहुँ तऽ देखै छी एकटा बहुत विभत्स घटना। घटना की जे राजस्थानके श्रीगंगानगरमे, अहूँ सब तऽ देखनहिए हेबै सबगोटा, श्रीगंगानगरमे जे छै एकटा 13 सालके बच्चाके सङ्गे दुष्कर्म। से दुष्कर्म एहन तरहक जकर कोनो पारावार नहि छै। 32 आदमी जे छै से एक आदमी एगो बच्चा सङ्गे दुष्कर्म केलकै। ओहो मतलब की कहै छै ओकरा, पापके पराकाष्ठा पार कए कऽ। तोरक तोर वर्षा होइए। एक राउंड वर्षा खतम भेलै, आब दोसर राउंड शुरू भेलै। देखियौ आ ई राउंड बुझाइए भरि राति लाइटके कटने रहत। क्यों मास्टर साहब कहै छै? मास्टर साहब एलथि हँ कलकत्तासँ, बड़ी दिनका बाद भेट भेलथि। एहि बेर लम्बा ड्यूटी मारि गेलखिन, लगातार साल भरिसँ छथिन कलकत्तेमे। कहलियै बढ़िआँ यऽ, हमही सब बेरोजगारीमे अपन गाँवमे छी, अहीं सब कमाउ आ खर्चा पानी करैत रहू खाली। की मास्टर साहब, अहाँ जे छै ने किछु खर्चा पानी करैत रहू, हमसब तऽ छियै गाँवमे बेरोजगारीमे। खर्चा पानी हेबे करतै, ओहिके लेल कोनो किछु विशेष जे छै आइ तऽ भोजे भात छै, काल्हिका दिन छै से फाइनल कए दियौ दिनेमे। देखियौ मौसम, आब देखियौ आधा से बेसी माटि तऽ भसि गेलै बहान। एक ट्रैक्टर आनलियै, आब आधा ट्रैक्टर बुझाइए। से वर्षा भेलै आइ भोरसँ। लाइन गाँवमे छै भोज, आइ वर्षा नहि कहै छै जे आइ छोड़ब, प्रलय लीला छै। लाइट जे कटलै से तऽ कटले छै। आब देखै छियै, जाइ छियै आब जाकऽ की केना छै कारबार आगू बढ़ाबै छै। नोत छियै आ पूरा गाममे नोतल छै, कहू लाइट छैहे नहि अन्हरियामे। जने सरिया के बटिन रे, मोबाइल डाउन भए गेलो। मोबाइल चार्ज करबै से नहि, नीचा लाइटे नहि रहै छै तऽ गरमा गरमा रहै छै ने, तब ओ बटै छै। बच्चाके इच्छा छै बटैके तऽ की करबै, ओ सब चीज बाँटि लै छै। ओलक चटनियो बटलकै हँ अपने एकदमसँ। दही आराम से दही खाय वाला के देखक। देखियौ बाँटै वला के पहिले देख लिअ आ तहन खाय वला सबके देखियौ। जुमे छौ बुआ, देख लेलियौ, सब देख लेलकै। देखियौ भाईजी कनी आराम से बांटियो। सबसे भारी काज क्या के लिए हम बुआ? ए हल्लुक माटि बिलाड़ि करऽ वाला बात करै छी अहाँ। काज करै जाइ छी रे, ठाढ़ गप्पी छियै आदमी तऽ। हल्लुक माटि बिलाड़ि करऽ वाला बटबी काज। से नहि, तहन सब चीज हमही बटलियौ, पापड़ से लए कऽ सुपारी तक। गप दै छियै? गप की दै छियै, पापड़ से लए कऽ सुपारी तक हमही सिर्फ बटलियौ। बड़ी टा बाँटि कऽ, सुपारी बाँटि कऽ? पापड़, बड़ी, सुपारी, कनी काल भात, सबटा हमही बटलियौ। गप दियौ, खाली गप टा दियौ कोढ़िया आदमी। सुपारी बाँटे ले, सुपारी बाँटे ले गेलियै। हे भाजी पत्ता गिलास नहीं बटली ना? पत्ता गिलास छूटि गेल यौ। अहाँ खाय मे रहियै व्यस्त। पत्ता गिलास छूटि गेल, पत्तो गिलास बाँटलियै? अरे सबसे पहिले पत्ते गिलास बटलियै, पानिओ बटल ले ले आराम से। और एते एक राउंड रे देखै छियै। एक राउंड दही बाप, दही 5टा, दही बड़ी, दही 5टा। परितोष और एते चटा देखू। शंकर भाईजी बड़ी दियौ ने यौ, लालमोहन बुझि कऽ देने जाही। हँ, एम्हर आम्हर नहि देखने छी। दियौ 8-10 टा दियौ। बस चलू, आब नहि दियौ जबरदस्ती, नहि दियौ जबरदस्ती नहि। एगो लिअ ना, आराम से। एगो लिअ ने। आब अहाँ दही दियौ, आब भेलै, बड़ी भए गेलै, अहाँ दही दियौ। आब एक राउंड घुमे जाउ पूरा तहन। परदोष घीच, फटाक फटाक घीच, जल्दी जल्दी, तहन ने दही लेबही, दही नहि लेबही? ए स्पेशल बड़ी देख लियौ अहाँ सब। चार्जे नहि छै तऽ की बनेबै यौ? शंकर भाईजी एक बेर दही दियौ कनि। नहि लेबही? एक ले ने एक बेरा। चलू तहन, उठै जाउ। शौक छलै जे दही खाय पड़तौ सुबह। हँ, से तऽ तू देली शौक पूरा कए, शौक पूरा करैमे तऽ तू माहि। शंकर भाईजी दियौ ने, हमर दियौ ने पता। मोबाइल नहि चार्ज रहला से बड़ा दिक्कत भेल हँ। बड़ दिक्कत यऽ। एखनो तक हैत कि नहि बनल गैस, किछु नहि भेल। अपनो पात लगाइए लिअ ने, सबगोटा बैसे जाउ ने। आब की आब यऽ कहाँ लोक। एक नंबर काज केलहुँ अहाँ। से अपू बाबू, अहाँ काज कोनो खराब नहि करै छी। काजुल छी अहाँ, अहाँ बुझलियै भाईजी की काजुल छी। हिसाबे से देबै। गरम यऽ कनि देख कऽ। हँ, कनिएक दियौ आओर, बस भेलै। आब कथी लए देबै बेसी? एखन डाइट पर, डाइट पर छी, एखन बेसी नहि दियौ। दही बुआ कनि ओलक चटनी कनि आओर दही दू। बस। वाह, कनि आओर दियौ गलती। बस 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 बस। आह, पात तऽ बड़ करगर लगैया। आब एखने देखायब हम अहाँके, मुँहे नहि देखाइए अहाँके। एतै लाइट, एतै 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 लाइट। मन जे खुश भेलै, आब पंखा चलै छै, ओहि दुआरे बंद भेलै तऽ। चलू। आब घी आबिते दियौ, घी रहत। दियौ, घी दियौ। देखियौ, पात पर आबि गेलै एकदम फूल। भात, दालि, झुंगनी, चटनी, तरकारी, सम्पूर्ण व्यवस्था। घियो आबि रहल यऽ। अहिया घी बटनार के देखियौ, बड़ी कथा कहियो भोजन के बारे में। भोजन अपूर्व बनल यऽ। देखियौ, पत्ता के देलियै पूरा साफ कए। खइयौ ने, अहाँ के मुँह तकै छी। भात लियौ ने यौ बुआ जी, भात दियौ ने। आब दही लाउ। पहिले भात लिअ ने। कहाँ आयल हँ धुआँ एखन? देखो। ए, भए गेल। खाली यऽ एखन, नहि आयल हँ। दियौ। अपूर्व। दियौ, भात दियौ। पानि चला गेल। लाजवाब बनल यऽ। चलू आब। बाप रे शंकर जी, बड़ी जबरदस्त भए गेलै। बाप रे, बेसी खा लेलियै। आब तऽ ओ रह दे हमरा। चलल होइए कि नहि? गिर नहि पड़ब शंकर भाजी? बेसी नहि ने देलियै यौ? नहि, दए देलियै तऽ बहुत ज्यादा, सोचि नहि सकै छलियै।